कनिया तऽ हमर मनमे एगो बात चलै छलै कहिया कहू ने माय कोन बात बात ई छल कि हमर बेटा हमर पोता सुखी सम्पन्न केना रहतै घर परिवारके सब लोग ताहि खातिर की कहै छै आब पबनी तिहार तऽ सब लगचिया गेल है आब कोन पबनी अयतै माय हे कोन पबनी अयतै आइ हे आब तऽ ई महीना पबनिए पबनी है देखो सबसँ पहिले जितिया अयतै जे बेटाके लागू करै छै सबके तकर बाद दशमी पड़ै है दीपावली पड़ै है छठि पड़ै है तऽ ओ पबनी सब छै तऽ हम कथी सोचलियै तू ही उपास कऽ ले हम नहि सकै छी माय अहाँ सही बात कहै छी आब अहाँ छोड़ि दी पबनी तिहार सब हम अपने कऽ लेब बुझलियै जाहिमे सहऽ पड़तै सहियो लेब अहाँ बूढ़ भऽ गेलियै आब कते दिन सहिते रहब से बात तऽ है कनिया आब हम नहि सकै छी बोलू तू पबनी तिहार करबह कि नहि तऽ हम ओरियान पोरियान कऽ देबह और दुनू सास पुतहु मिल के ओरिया कऽ जितिया तऽ आब बुझै कनिके दिन है हँ कनिके दिन है जितिया हम कऽ लेबै आ तकर बाद जे पबनी तिहार जे छै करबे करबै होते होते कैले कि हरेक विधि तऽ तोरा नहि खा होत ताहि खातिर एक बेर देखा देबह अपन करिह अगला साल से नीकसँ हँ हँ जा अखनी सुतले है हमर पोता बोलू कनी देर में लऽ जेबै पोता के घुमबै लए टोला के रौद है अखनी हमर पोता नहि जेतै एकरा अहाँ केना हौकू हम कनि काम केने अबै छी हँ काम करियै बौआ के कपड़ो खींचे के है सरफ में धऽ देने छलियै ई छौड़ा अर्जुनवा एहन तऽ नहि छलै ई भोला सबके बात सुनि के दोसर के चढ़ाल बढ़ाल पर एकर मत्ती बुझाइया घुमि गेलै नहि तऽ नाइनटा से कहियो एहन नहि केने रहै अभियो जे सुधरि जाओ ओकरे लागी नीके ये अहाँ ओकरा घर से निकालब कि नहि निकालब कथी ले पिताइ छै खाना खेलकै कमजोर शरीर छै कनी देर आराम कर दियौ तऽ अपन चलि जेतै ने उ करे है आराम आ हमर चेन होय हराम होइल निकालू ओकरा ताहि लए एना बजै छै कोनो ओ आन बिरान छियै गलती केलकै से मान लिअ लेकिन छियै तऽ अपने आदमी ने आन बिरान नहीं है तू अपन भेलै कहिया से कहू तऽ अस्थिर रहू ने कैला धिया पुता जकाँ हर हमरा तऽ ओकर धुआ तक अपन मन काका ओ ओ काका हम तोरा साथे अते गलत कैलियो आ फिर भी तू हमरा बचैला कैला कैला बचैला मर दिता ने हमरा कैला उठैला हम जिया लायक नहीं छली रे रे नटंकी बाज मोरही के छल तो ओकरे गाड़ी में आबि के केला गिरले कोनो गाड़ी घोड़ा के गाड़ी में आबि के गिरते ने तो मर गेल रहते अभी तक चुप तऽ अहाँ जएह मनमे आबैए सएह बजै छी ओ काका बाजऽ दह काकी के ओकर पीत अभी जाय छै बाजऽ दह छोड़ दह रे हम भतीजा, माफी लायक नहीं छियौ काका रे भतीजा तू तऽ धिया पुता छै ने ताहि दुआरे तोरा से गलती भेल काका तू हमरा एकेटा बात कह तू हमरा माफ कैले रे तोरा सन आदमी के माफ के करतो तोरा सबके तो साफ कर दिए के चाही काकी अहाँके मारही के मन ह त लू गला दाबि के मारि दू मारि दू छोड़ ना मारू ना अरे अर्जुन तोरा अपन गलती के पछतावा भऽ गेलौ ने ऐसे बेसी कुछो नहि चाही बुझली कि ने ले जो तोरा माफ कर देलियौ जो नहीं काका कतऽ जाउ अरे कतऽ जाउ जो ने आराम करिए घर में कतऽ जेबै हे हे घर में जाके कोनो जरूरी नहीं है तोरा जे दोस्त महीम हो ने तेकरा लग ओतऽ जाके आराम करिहे हमरा घर में नहीं चुप अहाँ बटबै जे रहल छी कि दिमाग खराब कऽ के जोर तू जो ओते काका हम अबै छियौ कनिका घुमि के देखू अहाँ ओना नहि पीतौ छौड़ा दर दुनिया देखल के बुझलियै कि ने ठोकर सब जे लगलै ने अपने ओकर दिमाग खुलि गेल छै एक बाइक ओते पिताइत रहबै तऽ होतै ये उ कथी दर दुनिया देखलकै या हमरा बुझाय कथी उ अहाँ के ने फेर से दिन दशा देखाओ अहाँ नहि सोचू फालतू फालतू बात सब छौड़ा पूरे सुधरि गेल बुझलियै कि नहि सबसे बड़का गलती अहाँ के इहे हव कि केकरो पर चट साइन विश्वास कऽ लै छी एहिमे विश्वास के कोन बात छै आँय ने राधा लग नौ मन घी हेतै ने ओ नचतै ओकरा पासमे आब कुछ नहि छै तू चाहो के कुछ नहि कऽ सकै से बात बुझू ना हाँ हाँ लू बड़ भला आदमी हव अहाँ के भतीजा कतबो समझाइ छै उहे बात माय बौआ के लऽ कऽ चलि गेलै आ हमरा एको रत्ती नहि नीक लगै हमरा बेटा बेगर सब काम धंधा कऽ लेली नाश्तो बना लेली बर्तनो भाड़ा मजि लेलियै कखनी अयतै हमर बेटा नहि से बुझा ना घर सुन बुझा के लऽ गेलै के नहि केना केना रे बा बड़ी से देश गाय दुहार पर बैठल छियै, हमरे वेटिंग करै छलियै। अच्छा ठीके है, बउए के वेटिंग करू, लेकिन एगो बात कहू आँय अपना लेकिन धियो पुता भऽ गेलै, लेकिन अहाँके चेहरा पर रौनक कम देखा, ओतने सुन्दर लगै छै जेना बुझाइ छै कुमारे छी। आबै छी अहाँके हमर मुँह के पड़ल हा। हमरा बौआ लागी बड़ टेंशन होइया, माय बड़ी खाने लऽ कऽ गेल है, अखनी तक भी नहि अयली। कतऽ लऽ कऽ चलि गेलै बौआ के से? कहै छलै से टोला में जाइ छी घूमबऽ लागी तऽ लऽ कऽ गेली। ए तऽ ओते टा बात ला टेंशन लै छी। अरे हम बुझि गेली कतऽ गेल होतै। कतऽ? टुकनी काकी लगायल होतै, फीता काकी लगायल होतै, आ ओ चप्पल वाली काकी है तकरा लगायल होतै। सबके घुमि घुमि के देखबैत होतै, देखी हमर पोता के मुँह केहन है, हमर पुतोह गेलै घरे, चल भेंट घाट करऽ, सबके होतै ही वर्क करने होतै पूरा। हाँ से तऽ मायके ललसा लागल छलै पोता लागी। आये तऽ ओते देर बहुत नहि चलि आबऽके चाही मायके। अरे एबे कर, ओकरा पोता पर सुरता नहीं है, वो पोता के होते झाँक तोड़ के घूमबैत कि कोई हमरा पोता पर नजर गलत नहीं धऽ दे। चलू नाश्ता बना लेने छी। हम बुझै छी चिन्है छी अपना मतारी के। कल हमरा ऑफिस में कनी काम है, हम आयल कऽ लै छी। पहिले खा लू तब ऑफिस के काम होते, अभी ऑफिस से अइला फेरो घर के ऑफिस में जाइ छी। चलू। एगो बात कहू, आँय? अहाँ नहि रहै छलियै तऽ अबै छलियै, खाय पियके कोनो सुरता नहि रहै छै, खाली कामे करै छलियै। अखन तऽ पहिले काम करऽ जाइ छी। ओ चलू पहिले खा लो, अते दिन हम नहि छलियै, आब हम चलि अयली ने। चल। आब तऽ हम दू के कनि बेसिए के खाइ। और चाय पर खाय चलू। ये कैला हरदम गाल में हाथ धऽ कऽ हरदम टेंशन में रहै छै, की भेल? कथी होते सोचे छुए बदर खसुआ दिया उहे बितला हवा दिन सब जे भेले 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 मिथिलावा सबके छोड़ू। ए एते बैठल छी आंटी। हाँ बुआ बैठू ना। स्मिता बुआ बैठू बैठू। बाप रे बहुत दिन के बाद अइले बुआ। हाँ आंटी केना छियै? बड निमन, अहाँ केना छियै? हमहूँ ठीके छियै। उहे हाल समाचार बुझै लेली कि अर्जुन तंग तंग आब नहि ने करैया? तंग की करते बौआ, घर में आबि के बैठ रहल। घर में आबि के बैठ रहलै? हाँ। ई कथी बजै छी आंटी, ओ केना घर में आबि के बैठ रहलै? से बात नहीं छै बौआ, देखो सब पेपर सेपर जते छै ने सबटा ओ अपने मन से आनि के दऽ देलकै। कंपनी वाला जे अकाउंट छलै ओहो सारा चीज हमरा नाम पर कऽ देलकै। आ तकर बाद गेलै तऽ हम रास्ता से आबै छलियै, बेचाराके फेंट भऽ कऽ गिर पड़लै, ओकरा उठा के हम घरमे राखलियै तऽ खाना उना खिया देलियै छै तऽ की भऽ गेलै, आब की दिक्कत छै से कहू तऽ। नहि अस्मिता बौआ, घर घरारी के पेपर दऽ देलखिन एकरा तऽ ओकर गलती के हाथ में माफ भऽ गेलै ओतबे में। तऽ की करियै, ओकरा हम कंठ दाबि दियै हैं? ए पेपर दऽ देलकै ने, ओ तऽ ठीके है दऽ देलकै पेपर तऽ, लेकिन अंकल घरमे बैठा कऽ रखने छियै ने, ओ कतहु ने कतहु बढ़िआँ बात नहि है। से तऽ हमहूँ कहै छी बौआ, लेकिन ओकरा दिमागमे नहि सेट होतै हमर बात। बात हम कहाँ कहै छी जे ओ सब दिनके लागी रहतै, एल छै किछु दिन रहतै अपने ओ रास्ता लागि जेतै, तऽ ताहि खातिर ई झूठेके माथा खराब केने रहै छै। अच्छा हो आंटी ओते टेंशन नहि लिअ बुझलियै, आब दऽ देलकै ने सब कुछ उहे बड़का बात है। लेकिन अंकल एगो बात हम कहब, आँखि बंद करके विश्वास नहीं करब ककरो पर। नहीं आब ओ विश्वास ओकरा प्रति तऽ विश्वासे नहीं रहि गेलै, तऽ आँखि बंद कऽ के खोल कऽ केना करियै? अस्मिता बौआ, हाँ। हमर नाती केना है, फोन तोन करे कि नहीं हमर बेटी? फोन तऽ करबे करे है आंटी, लेकिन हम ही गेल रहियै एक ना भेटे के लागी, बड बढ़िया है सबको। हमर तऽ नाती ला सुरता लागल रहियै, कखन फेर चलि जेतै तऽ खेलेती नाती के। तऽ चलि जेबै 2-4 दिन खातिर से नहीं है, खाली बजै छी। आइए तऽ बेटी के ससुराल में हम मतार भऽ के केना चलि जेबै? ए खाली पितेबे करबै। अस्मिता बौआ आयल छै, जाउ ने घरे, दियौ ने खाय पिए ले नाश्ता पानी। जाइ छी ने, अहीं के कारण बिसरा गेली। कहिला अंकल बहुत बढ़िया ना पिताइत रहै छियै। ये बौआ उ हबे करी ओहने, आ उ छोड़ू चलू अहाँ घर में। चलू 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 ने अंकल अहाँ। हे अच्छा हेते हेते चाय हमरा एते भेज देब जाउ। होते नहीं आनि जाउ। अरे ई मम्मी तऽ हमरा परेशान कऽ के धऽ देलै, आब हम नहि बुझि रहल छियै, ई बात नहि बुझि रहल छै। तखनी से हमर पोता कोनी है टोला में लग गेलियै तखनिए से बुझाइ है कोई नजर के कारा छलियै कह देलकै हमर पोता के की भेल बा, नहीं कानते हमर पोता, नहीं कानता है, कैले कानै छै, कैले कानै छै। दछिया ई सब बेटवा डाही सब ककर आइ काना छलु गे। हम तो सोचनिए न चले नहीं कान हमर सोना बेटा नहीं कान माया कथी भेल हमरा बेटा के। देखो न तखनी से लग गेली तखनी से छोरा काने है ई सोच सोच के अब कथी सोच सोच काने है नहीं काने है। आई माय हमर बेटा के कोन कोन हालत खराब है कथी सोच सोच के बेटा के बच्चा कनता है कि कोई होते नजर के कारण नजरिया देने होते पता रे पता कथी भेल बोली कोनते कोनते हे चल हे मिरचाई से सरसों से कनी नजर उतार दे हमर पोता के गरम भ गेल। दछिया ई सब के गाड़ पर के हम निहाल कर देबै। रुक बाबू आब चलो बेटा के कथी भेलै? बोलो ओ बाबू कथी भेल बेटा? ये देखियो न कोई शांत लगा देलकै कान खूब कानै छलै रोड पर। हे नजर उजर लगा देलकै बेटा? देखै केना चुपचाप भऽ गेलै मारले बड़ कानै छलै। निकाल गो नहीं है ओना तऽ गर्मी से होते छड़ा तबाह भऽ गेल। नहीं रे गर्मी से नहीं भेलै तबाह। हैं? वो न लग गेलियै दोसर के दूरा दरवाजा दिसन न सब गोरा कहै तोहर पोता कते नीक छ कते सुंदर छ सब गोरा बजे। है तऽ नीक के नीक नहीं कहते हमर बेटा कोनो कम देखे में सुंदर है से बात नहीं है। टोला में पूरा गांव में हमरा बेटा संग कोई नहीं है। कोई नीक कह दे छोट धिया पुता के उ चीज लाग जाए नहीं कह पड़ी। हाँ, कानो लगे है हम नहीं सोचने रहिए। जा छुई तो कते गरमी कनते कनते हालत खराब है क्या। चलू माई एकरा अथी कह दियो मिरचाई सबसे। हाँ मिरचाई से? हाँ मिरचाई से न्यूज देबै। चल चल मिरचाई से मछबी। हाँ मिरचाई से न्यूज दै छियै। आ दोछिया ई सब के अब आई दिन के बाद नहीं लऽ जेबै टोला में केन गेलै केहन नजर के कारा है अपन बेटा के अपन पोता के नहीं हुए कर दोछिया ई बेटी सब बेटवा डाही सब कैला ने गाय पड़बे रे। आँय हमर पोता के कह देतै। आँय माय छोड़ दही त कोई नहीं करी लोग सुंदर है तो देख के सुंदर के वैसे नजर गुजर नहीं लगे ई रौदा में लगा छे तू छोड़ा नहीं तबाह बुझै भऽ गेल। छी डनिया सब एहन एहन होय कि नहि चट कऽ दै है तू नहीं बुझै छै। तू बेसी बुझे तू चुपचाप देखै छी अपन सीमा में आबिते माथा चुप एकरा भऽ गेलै कुछो ओकरा नहीं चिचिया कुछो नहीं करे एकरा जाके आराम पंखा में कूलर में दऽ दे छोटना। नहीं पंखा में नहीं चल चल बढ़िया चल चल तऽ कथी कर रहल छी तू? मिरचाई आबै छी। न्यूज देबै न्यूज देबै ना जब नहीं की कहै छै सुरसुरी लगतौ ने मिरचाई के तब बुझिया कोई कह दे नहीं। चल ले तोरा के जे मनुष्य कर ओइ छड़ा के मिरचाई के दक लगा के औरो कनई है। यहाँ कोनो भाउचर नहीं है जे पर स्टाम्प नहीं मारल रहे, स्टाम्प पे नहीं लागल है तब हमरा केना ई बात में उलझल छै। सर ई एगो खुशी के बात है। खुशी के बात है? की बात है स्मिता दीदी? सर बात ई है कि अर्जुन जते धन संपत्ति अपन नाम पर करे न छलैया न आ कंपनी करे न छलैया न सब कुछ दऽ देलकै अंकल। सब दऽ देलकै? कथी बजै छै स्मिता दीदी? सर हम ठीके बजै छियै। हम गेल छलियै आंटी से भेटै के लागि बुझलियै तऽ हमरा अंकल आंटी दुनू कहलकै ई बात। ए हमर साउस ससुर कहल? हाँ सर। तब भऽ सकैए दीदी डर से होती दऽ देब। सर कोनो कारण से देलकै लेकिन दऽ देलकै न आब टेंशन तऽ खत्म भऽ गेलै। हाँ वो बात तऽ है अस्मिता दीदी ओहिके लऽ कऽ हमरा बड़ टेंशन रहै छै। सर लेकिन की कहै छै अंकल के तऽ खुशी देखलियै लेकिन आंटी के खुशी नहीं देखलियै जेना बुझायल ओकरा विश्वास नहीं होइ है ई बात पर। ए मम्मी के मन में विश्वास नहीं ना? ठीके है स्मिता दीदी एहि चीज के हमरा अपने से चेक जांच करऽ पड़तै कि अर्जुन सही में दऽ देने है कि ओकरा के फेर से आँखि में धूल झोंकने है। हमरा अपने से सब चेक करऽ पड़तै। हाँ सर अहूँ के कहना में ठीके है। ठीके छै स्मिता दीदी ऑफिस से छुट्टी करबै ना तऽ हमरा जेबै ससुराल। होतै सर हम इहे बात कहै लए आयल छलियै। ठीक है कोनो बात रहतै स्मिता दीदी तऽ हमरा कहब की होतै सर। हेतै। अचानक परिवर्तन बात से हमरो डाउट मारे के। काका हम कतऽ जाउ बाबुओ लग जीती से बाबू पैसा के भूखल से जानबे करी छ आ तहू में हमरा बाबुए रहे सिखा पढ़ा देने आरो तै पर हम ओना कैलियो। यौ सब हमरा पता है भैया के बारे में हमरा सब बात बुझल छै केहन नेचर के छलै ओ सब बुझला कि नहि आब रहि गेलै बात तू जे कहै छी कतऽ जेबै हम ने तू जे गलती नहि केने रहती ने तऽ तोरा अही हम घर दुआर बना के बियाह दान कऽ देने रहती आ तू तऽ दोसर के बात सुनऽ लगला तऽ हम की करी की करी काका हमरा जब नसीबे में बौआई के लिखल है तऽ बौआई छी तू अपने कारण से ना दोसर के बात सुनऽ लगला अच्छा तू चिंता नहीं कर अभियो कुछो नहीं भेल छै यदि तू निमन से रहबे हमर कहल में रहबे तोरा लागी हम कुछ सोच देबो मर्दाबा फेरू एकरा लागी सोचऽ लगल ठीके है काका आ हमर जिंदगी तऽ तोरे हाथ में छौ अब तू जे कर अच्छा तू ओते अखन नहीं सोच चिंता नहीं कर बुझला कि नहीं किछु दिन जो घूम फिर ले सब ठीक भाई सोच जाइ छी क्रिकेटे खेलऽ अच्छा हेतै जो घरो नहीं दीपक बौआ केने चलि गेलै नहि गेलै कतऽ काके ये बौआ ओही घरे गेल छली खोजऽ के लागी तऽ ओके टोले दिसन गेल ही क्या हमरा घरे के कोनो काम हाँ बौआ काम हेतै दुआरे तऽ अयली गऽ कोन कोन काम कोनो विशेष काम है के बौआ विशेषे काम है चलू ने घरे अहाँ अपन काकाके कनिका समझा देबै कथी ला समझेबै काका के कथी भेलै आब से ये बौआ ओ अर्जुनमा नहि छाल हाँ तकरा फेर घरमे अनी है सुतबी खियबी घरमे रखने है आ ओतबे नहि ढोआ सुन देबो फेर कुछो करे से बात सब करे हमरा कुछो नहि फुराय बौआ फेर से वएह बात काका करऽ जा रहल है हाँ ये बौआ तहि दुआरे कहै छी चलू ने कनि समझा देबै चलू तऽ चलू तऽ कहू कथी कथी करै छै?